देखै छियै गाछीमे जा ए हे कनिया। की भेल बाप भैया? रे बा, बहुत दिन पर, एक डेढ़ महीना पर देख रहल छी। कतऽ रहै छियै? अरे नैहरा नहि गेल छलियै। छलियै? हँ, नैहर चलि गेल छलियै, बुझलखिन। हमर किराना दोकान से जे अहाँ 10,000 रुपया के खाइयो लेलियै, एनाइ जेनाइ छोड़ि देलियै कि दोसर दोकान अहाँ पकड़ले हमरा मालूम भेल? दोसर दोकान नहि पकड़लियै भैया। ई कोइ हिनका झूठ कहलकन हँ, बुझलखिन। हम नहि छलियै ने एहिठिन, ताहि दुआरे नैहर चलि गेल छलियै। हमरा भाइके बियाह छलै, ताहिमे चलि गेल छलियै। तऽ तें तऽ हमरा ओ छल अहाँ कलुआ जे हमरा कहै छल कि हौ तोरा ओतऽ खाइ छलै उधारी, आ देखले फन्ना ओतऽ जे है से लेलकै जे 10,000 के ओना भाइके बियाहमे जे है से लऽ गेल खरीद कऽ सामान और राशन पानी और। एक चीज सुनत। ओ। सुनत, एक चीज, आदमी के एकता जे देखै छै समाज में, तऽ सबके देख कऽ सबके करेजा फटै छै, से बुझैत हथिन, बुझलखिन। अरे। तऽ ओ हिनका झगड़ा लगलकन हँ। हम सोनार के दोकान से ठीके भौजाई के जे मुँह देखतियै तऽ छुच्छे तऽ नहि मुँह देखतियै। यहाँ पहिले कहत तऽ ओकरा लग एगो कानमे नेने रहियै। एगो चीज कहू, शादी विवाहमे जे जेबै तऽ ओकरा लगमे हम नून तेल लऽ कऽ जेबै? नहि नहि, कहा जाय कि कि नगद भार लऽ कऽ लोक छोड़ू जाइ ने छै। अथी के नहि, भोज के सामान नहि खरीदे है से खरीदलहुँ अहाँके। अरे तऽ लिस्ट भाई देखे के देलक भाई अहाँके। के बियाह में हम भोज करे लए गेल छलियै। हिनका ओहि दिमाग नाम तिमाग सठिया गेल हमर की? कहीं सठिया जाय? तब? हमर जे उधारी खेलहुँ से आँय? हमरा पैसा दिअ, हम ओ सब नहि जानै छी हमरा अहाँके। नहीं है अभी नहि देबन। केना? हमरा होय है ने, एक महीना में ई भेजै छथिन पैसा, चलि गेलखिन हँ बाहर चलि होइया गेलखिन। तकर बाद अहाँ देबन उधारी लऽ कऽ, खाउ हमरा बुझलखिन? दोकान में आ नगद खाउ दोसर दोकान में। फेर के बर्दाश्त लबर करब? लबर नहि लबर बर्दाश्त बाजल करब हम। करत हमरा उल्टे, पैसा दिअ। बुझलखिन? अभी हमरा नहीं हिसाब है करू। हमरा, हम कतऽ से लऽ कऽ चमड़ी छील लेथिन तऽ लऽ कऽ दऽ देबन। कान में सोना आँय? के बेच के हमरा पैसा लाउ। हिनका कहने ई जे कहती से बुझि गेल? करब। हँ तऽ की करब? आँय? ने तऽ की हमर जे नहि रहत, हम कहलियनि देह में एक दिन संत बेच कऽ दौथ हमरा, कहने रहियनि, आँय? उल्टे मतलब उधारो लऽ लेली, दैयो देली, मतलब अपन दऽ के जे उधारो कहै लऽ लेलियै जबरदस्ती। कोई कुछ काम में कन फुक्का मंत्र दऽ दैया, एहि पर हमरा उड़ल जाइ ओ छी सब नहि ने। जानै छी। हमर हिसाब दऽ के आँय? पैसा दिअ। जाउ, ई के? कानक बन्हकी दिअ, हम दिअ हमरा बन्हकी नहि पैसा। लगायब। अहाँ कहने अहाँ जे जे कहब हम से, हमर गार्जियन नहि छी, मालिक नहि छी हमर, बुझलियै? भाषण नहि कयल करू, जतबे कहै जतबे कयल करू। मतलब उल्टे औकात चटियो सँ लेलियै। फाजिल नहि बाजब। सुनू सुनू, फेर उल्टे चोटे चटियो करब बाजू, लेलियै। अहाँ से ज्यादा उधारी। चटै छियै, अहाँ से ज्यादा चटै हमर छियै, चुपचाप आँय? ही पाइ दिअ। गाममे हमहूँ सब थूकैया लोक अहाँ नामसँ, कोइ हम गाममे पूरा गाँव ठाढ़ के नहि जे है हुअ से दैया। उधारी खिबै छियै, उधारी बुझलियै? खिबै आ ओ छियै। सब बेचारा सब दैयो जाइ है टाइम पर। अहाँ तऽ चाटि के रखने छियै, भात दोसर बंद दोकान भऽ पर जाइया लेलियै। लोकके, अहाँके हमर तेहन केओ नहि छियै बारै। से अहाँ दोकान पर तऽ कोइ जाइया नहि हमरा छोड़ि कऽ, तेहन अहाँके चालि व्यवहार यऽ। एगो छौड़ी गेल रहै, ओहि छौड़ीके देखै छियै कि नहि अहाँ केने रहियै भाषण करै छी? तऽ पाइ नहि देतै तकरा आँय? की करबै? छोड़ि देबै, चुम्मा हँ, लेबै? चुम्मा लेबै। जखन आँय? छौड़ी के चुम्मा लेबै, छोड़ी पकड़ के खापर से चाइन अच्छा, तोड़ अच्छा। देत, बुझलियै? इएह दुआरे अहूँ सब- चप्पल से मारत। अहूँ सोचै छी कि हम वएह हँ, करी? सैंडिल से टाटा बाबाई कऽ देत छौड़ी। हमरा चुपचाप बुझलियै पहिले? हम मामा में खिस्सा हम भाषण छिछोरा आदमी कहाँ हम के भाषण नहि रहितन। सुनै लए चाहै छी। भाषण नहि सुनै छै। जाउ ने तऽ एक जाउ, साथ हमरा अपन काज करै। कानक बढ़ेलाक पैसा ए दिअ। लऽ लिअ नमरी नहि, हम बटुआ आबै- सिया लेब। आबै छी हम घर पर दुआर लऽ के। भरि आबि रहल लेब, छी। बटुआमे दऽ देब।